अरे यार रे ढोकबा के पठेना रहिए दारू लावे ले कत छै हरामी रे। हला कर ने एक बार कोना गेलै या रे पड़ोसिए ल त दारू चुबै छै रे एते टाइम लगतै खत्म आदमी जेकरा पिए नहियो बेकार छौ रे। की करबो लेट सेट ले गेलै दुकान में नहीं हेतै कोई दे दे तै में गैंकी रहै छै ने बहुत आइ काल्हि भीड़ भड़का टाइम छै ना। देखी देखी केना भेलो आवाजो लगा ढोकबा छियै रे रे जब आनला ले बैठा ओइ कता गेलही हां गेल रही कते दूर जे गेलही बड़ी दूरा बड़ी दूरा। अच्छा ठीके छै ले बढ़िया से निभा देलको ना। हम के छी आई त पार्टनर पूरा है जो रे कौन एंजॉय है रास्ता मारे नहीं पीमे। देखी ढोकबा कहलिए दारू लए के आबे छोड़ा पानि जर आधा पी लेलकै आधा पानि दए देलकै य। ढोकबा रे एमे स्पेशल माल छौ कि नहीं छौ? स्पेशल छी जा आई ढोकबा तोरा अलग क्या देबो हम बुझली ना। हम कनी बेसी के पीबो। बेसी पीबी? हां आइए क्वार्टर और मंगाइए देबो त हेतो ना। एना करे ना कनी बेसीए दए देबै ढोकबा के। अच्छा ले ओ त पानि ला त ढोकबा बरंडा पर पानि छै ला पानि मिला के तब पियल हेतो ना। थोड़ा त जतऽ जाइ छै ततऽ रस कले ने रहि जाइ छै। ले पैक लगा लगा पूरा बढ़िया चुका एंजॉय हुआ दैया कोई टेंशन नहीं छै। पैक लगा तू हमरा आर का दुआ गोड़ा एकटा कोनो विचार करै छी। लगेबा हम? हां लगा जल्दी आबिया कते दूर जाइ छै? अही ठिना करै छियै। अच्छा ले हम त पैक लगाबै छियै। आइ ढोकबा ओकरा पानि मारिया कनि बेसी हेतो ना। आरो यार नहीं रे एकरा नशा नहीं लगलै तै दुआरे जे छै जे ठहरल छै। पहला ले तू एक बेर पाइक लगा ता चल बैठता उठा। की बात करैत रह तोरा आर कहू? स्पेशल लोकल के बात करते रहिए। चेस चेस कर सता नहीं हम करे तै हटा के रखनी तब हेता ना। चल चल चारे फलना कर ली चेस रास्ता में जे नशा में लगतो कतो ठेस त हमरा पर नहीं करिया केस। हां ये को बार न केना रे ढोकबा? नहीं करबे नहीं करबे एना नहीं छै क्लियर का त पू पी पूरा चल चल आजा लगाब। एक बेर में नहीं है ही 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 नहीं करा ना हो एक बेर उठा ना फिर लगा लगा ढोकबा पैक लगा लगा है तो ना लगा। हाँ से आता दिन रात तो फिर गड़बड़ नहीं है सब सुठा छै त बुझल ना ना एक बेर आबै छी ओना से हे जानी ढोकबा रे। हां हेतै हां चलो त एक बेर केना ठहरल जोका किया करैत रहै छी रे गड़ल छी नै छै गड़ल डर। आइयो ई दवाइ आनि के पीलकै डेली के हम दवाइ आनि के पियै छियै तब हम मजबूत रहै छियै। आइ हमहूँ ट्राई करै छियै। अरे वाह छेबो करल छै आधा बोतल। बाप रे कोन दवाई छै कते कड़ा छै माँ कसम पी लै छियै। बाबू गुंदी लागि रहल छै माँ कसम। यार घर तौर पर क्या कर रहल छै भगवान, कोन दवाई आनि देलकै माँ कसम। हेयो सुनै छियै, हम अहाँके दवाई सब पी लेलू। ए नहरो में कहियो आती उठैत रह नहीं यौ तो उ देख जे लड़बड़ सड़बड़ करै छी, एना किया गड़बड़ करै छी? ई अहाँके दवाई ई पी लियै या? हाँ अहाँ करिए ना से मजबूत है छै। बाप ई पी लियै या? हम और पीबै, हमरा बहुते नीक लागै छै, हम और पीबै की? आहा ई दवाई छियै? अहीं तऽ कहलियै दवाई छै, हम पीबै दिअ ना, नीक लागै छै, घुमने लागि रहल छै। तोहर सब सब तौर ऊपर करै छै, पिए दिअ ना कनी। तब हम कहलियै ढोकबा करे एठिन से ई बोतल तोतल हटा दिए, ई दवाई छियै? अहीं तऽ कहलियै दवाई छियै, हमर दिमाग नहि खराब करो छोड़ू। आहा ये ना सुनू, ई छोड़ू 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 कनी पिए दानो। देख खसबो करते। कनिए कनिए पिए दानो, कनिए पिए दानो। एकर स्वाद भेट जेबो तू तऽ सबके बर्बाद कए देबही। हम कुछ नहीं दारू हमरा कनी पिएला से दियो। मगियो कहाँ दारू पीलकै या? कथी कहलियै? दारू छलै उ। गो बाबू गो, अहीं ने कहैत रहियै दवाई छियै दवाई छियै, कहने रहियै ने हमरा। अब हमरा कुछ हेतै ना तऽ माथो दुखाइया या? कहलू तऽ घर तर ऊपर करै छै, कहलू तऽ अहाँके घर घरे ने तर ऊपर है जे तू नहीं नहाय छी। घरवाला जी हमहूँ भए रहल छी, तैरा हम नहीं उठि रहल छी। आ हे देखी अहाँ किया झूठ बोलिए? हम कहै छी एना किया करै छै, गामो में एकरा आती ताती उठैत रहेगी की? हम क्या नहीं गेलियै दारू पी लेलकै। बदल खसुआ अहाँके दवाई में आटी उठलियै। तो दारू छियै कि दवाई छियै उ? हमरा आर गेलै कनिये एक पैक के लगेलियै। गौ बा ई तऽ की करत आ नहि करत, उठू ये उठू चलू खटाइ चटायब। हे गौ बा मन नहि ने हद मदाइ छौ। हद मदाइ नहि छै ने, ऊपर हइ छै तोर ऊपर हइ छै। गौ बाप की करते आ नहि करते हमरा तऽ ताहे ने भेटै छै। कहू अहाँके की करला मन करै? आहा कहू गाना गाबै के मन करै छै? नहीं गाबै आइ गाबी तऽ तू की गाबी या नहीं गाबी गो? हमर गाना सुनू ना, कथी गाबी? गाबी गाबी ले गाबि ले मन है छौ तऽ हम की कहबो। पांडे जी का बेटा हूँ चुम्मा चिपक के लेता हूँ। दू लोग देखते रोड सड़क पर चुम्मा ले जा, चल बोला। हे गो बा की कर तू उठू नहीं ले खरतै कोन खोलिया में रखना चाहिए। ए छोड़ू नहीं ओकरे और आरो तोरी तऽ हमरा काल्हो से लाइब देबो एहिना मटकी झुलिया। नमस्कार। गाँव घरमे एकसरहा अहाँके की देखै छियै, दारू मंगा लेलक गार्जियन आ बैठ गेल घरमे दारू पीबै लए, घोटा घोटी दारू दै छै इत्यादि। बच्चा परिवार माय बाप सब ओ देखैत रहै छै, ओहिसँ अहाँके की होइ छै फरक पड़ै छै। ताहि दुआरे ई दारू पीनाइ एकदम गड़बड़ बात छियै, बढ़िआँ बात एकदम नहि छियै। जँ कोइ ककरो देखसियो करै छियै तऽ ई नहि करैके प्रयासमे रहब। ताहि दुआरे ई वीडियो हम अहाँ सबके देखा रहल छी। तऽ किछु चेतनाके रूपमे हम एकरा वीडियो बनेलहुँ। ताहि दुआरे एहन काम नहि करू। आइ देखियौ दारू भूलमे महिलाके ओते जानकारी नहि रहै, ओहो दारू उठा कऽ पी लेलकै। काल्हि बच्चो पीब सकै छै। आइ बहुत मुश्किल समय पर हम आबि गेलियै जे अपना कनियाके जेना तेना अपन इलाज पाती कए कऽ बचेलहुँ।